नमस्कार, प्रणाम। अपने सब देख रहल छी मिथिला 24/7। हम अनिल झा उपस्थित छी। आइ अपने सबके देखायब जे कमला कोसी में जखन पानि के उफान मारै छै कतेक क्षेत्र कोन कोन जगह प्रभावित हो जाइ छै। ताहिमे आइ अपने सबके देखायब जे किसान वर्ग के जते लोग छथि हुनका सबके कतेक एहिसँ नुकसान छै, कतेक कठिनाइ छै एहि पानिसँ, से अपने सब देखाबै छी। और अपने सब देख रहल छी जे पानिमे जे छै लगातार पानिके वृद्धि भऽ रहल अछि और जे ग्रामीण जे क्षेत्र छै से जलमग्न धीरे धीरे भऽ रहल अछि। और जे किसान वर्गके जते व्यक्ति छथि जे धान रोपनीके समय छलै हँ तऽ धानके खेती लऽ कऽ विशेष चिन्तित छथि। पूरा जे निचला जतेक भी खेत छै ओ सब जलमग्न भऽ गेल अछि और लगातार पानिमे जे छै से जलमे जे छै से वृद्धि भऽ रहल अछि। जेनाकि कोसी, भुतही और कमलाके जलस्तरके वृद्धिके कारण जे छै से आब ग्रामीण क्षेत्रमे जे छै से जलस्तरके वृद्धि भऽ रहल अछि और लगातार धीरे धीरे पानिके जे छै से ताहिसँ जे आम जनजीवन छै सेहो बेहाल अछि। जे निचला क्षेत्रमे जे घर आङ्गन छै ततियो पानिके जे छै से खतरा मंडरा रहल अछि और जे नदीके किनारे जे सटल घर सब छै तिनका सबके लेल खतरा मंडरा रहल अछि। देख सकै छी जे कोन तरह ई लहर छै और पूरा नदी जे छै से उफान मारि रहल छै और लहरके तेज गति अपने सब देख सकै छी। लहरके तीव्रताके संग कहल जाइत अछि जे गोहुमा नदीके ई पानि जे छै से नदीमे आयल छै और अगर एकर जलस्तर कनिए और वृद्धि होइ छै कि जे सटल घर सब छै, जे सटल आङ्गन सब छै ताहिमे ई पानि जाइके खतरा छै और एकटा जे दहशत छै से हुनका सबमे एखन धरि बनल छनि। कनिओ अगर जलस्तरके और वृद्धि होइ छै तऽ हिनकर सबके जनजीवन अस्त व्यस्त भऽ जेतै। किसान सब परेशान छथि। किसान वर्गके लेल एकटा जे छै से बहुत भारी नुकसान छै। कथी जे मछुआरा वर्गके जते भी व्यक्ति छै हुनकामे कनि उम्मीद जे छै से जागल अछि। जे हुनकर रोजी रोटी छै माछके बिजनेससँ, माछ ताहि लए कऽ हुनका सबके एकटा उम्मीद जागल छै जे पानि अयलापर जे छै ताहिमे माछके बढ़ोतरी होइ छै और जतेक जलस्तर अगर बढ़ै छै तऽ माछ जे छै से नदीमे आबै छै। और आज्ञा दिअ अपने सब बनल रहू मिथिला 24/7 के संगे। एहिसँ जुड़ल लगातार जानकारीके संग उपस्थित रहब। ताबत तक के लेल